बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटे। बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटे। बाबा हरिहर नाथ बाबा हो, बाबा हरिहर नाथ बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटे। बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटे। होली के समय छै और हमरा सब दुनू भैयारी बैसल छी एहिठाम। ई पंडित कुंज बिहारी मिश्रक गाँव छनि, हुनकर घर छनि। एहि घरमे एकटा बड़ा बढ़िआँ जे छै से स्टूडियो बनौलनि हेँ और आइ हमरा सबके पूरा टीम के संग एहिठाम अयबाक अवसर भेटल, सौभाग्य भेटल। ई हमर पिताजी के नाम पर छनि, नंदन स्टूडियो। वाह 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 वाह। तऽ पंडित रामनंदन मिश्र के जे छै से हुनका चरण कमल में जे छै से पुष्प अर्पित करैत हुनका प्रणाम करैत जे छै, आ मधुमास छै, फगुआके मौसम छै, तऽ सगरे जे छै से नव पल्लव नव पल्लवसँ जे छै गाछ वृक्ष सब पुष्पित पल्लवित भऽ रहल छै। तऽ हमहूँ सब किछु जे छै से किछु फगुआ दिस चली आ किछु बातचीत आगाँ बढ़ाबी, मतलब सुरके मादे। जी। ई ऋतु बसंत होइ छै जाहिमे हमरा लोकनि फगुआ खेलाइ छी, फगुआ गबै छी, होली महोत्सव हमसब मनबै छी। जिनकर जे स्तर ताहि तरहक होली हमसब करै छी। केओ थाल कीचसँ करै छथि, केओ गर्दा राखसँ करै छथि, केओ एशियन पेंट ढारि दै छथिन, केओ ग्रीस लगा दै छै, ग्रीस लगा दै, सब तरहक बात छै। आ केओ छुछुका अबीरसँ खेललनि, केओ पिचकारीसँ, एखनो परम्परा छै। जी। तऽ सबसँ पहिने तऽ हम संगीतक लोक छी, तऽ राग बसंत दिस अहाँके लऽ चली, तऽ ताकि ऋतु बसंतमे हमसब प्रवेश होइ। तो छै फगवा ब्रिज देखन को चल री, फगवा ब्रिज देखन को चलो री, फगवे में मिलेंगे कुमार कान, जहाँ बाट चलता बोले कगवा, फगवा ब्रिज देखन को चलो री। ई पद भेल। हमरा गोसाउनी गीत गाबऽ के मोन भेल, हम गौने रहिए। अब जे कंपनी में गोलिए उनका सूझबूझ के अभाव, वो बुझलखिन इसमें आलाप तान है, इसको क्या होगा। डबल छै, कतौ कतौ लोग सुनि रहल है, एही राग में छै ओ, आ किछु दोसरो राग के ओहिमे मिश्रण छै, पुरिया टाइप। ओ हम गोलिए राग बसंत में, बासंती मास में, जय जय भैरव। जय जय भैरव। आ ई संभव भऽ सकैए ललिते जी लग और मिथिले मिरर मिरर पर, चूँकि जे हृदयंगम होइ छथि पत्रकार या मैसेज के पब्लिक तक पहुँचाबऽ वाला मीडिया, जिनकर अहाँ किछु गवा रहल छी, किछु सुनि रहल छी, हुनका हृदयमे अहाँके स्थान अइ, तऽ बेसी बात खुलि कऽ अबै छै। तऽ से हमर ललित जी अहाँ नॉक कऽ दै छियै हमरा ओहि चीजके। तब एहिमे जय जय भैरव कोना हेतै? जय जय भैरवी असुर भयानी, जय जय भैरवी असुर भयानी, पशुपति भामिनी माया, सहज सुमति बर दिय गोसानी, अनुगत गति तू पाया, जय जय भैरवी असुर भयाने। एक लाइन अंतरा। वासर रैन शवासन शोभित, चरण चंद्रमणि चूड़ा, कदव दैत्य कतौ दैत्य मारी मुँह मेलली, कतबो गिल कतबो उगिल कैल कूड़ा, जय जय भैरवी असुर भयाउनी। बहुत बढ़िया, बहुत सुंदर। हमर कोशिश है जे गोसाउनिक गीत के कम से कम 108 प्रकार से गायल जाय। वाह। हम गाबी, दुनिया तऽ लागले छथि, सब गबै छथि, अपन अपन प्रयोग धर्मिता रखै छथि मैथिली संगीतमे। हमर अपन गोसाउनिक गीत 108 प्रकार से गाबी तऽ प्रसंगवश ई तऽ एहिमे हम एकटा चीज जे छै से एहिमे ऐड कऽ दै छी। तऽ हमरा लगैए जे जहिया पंडित कुंज बिहारी मिश्र पीएचडी करता तऽ हुनकर विषय इएह हेबाक चाही, गोसाउनिक जे गीत तकरा तकर 108 प्रकार, 108 राग। कियाकि जँ कुंज बिहारी मिश्र गौता तऽ रागेमे गौता। तऽ हमरा लगैए एकटा बृहद विषय जे छै से ई संगीत जगतके भेटतै, मिथिलाके तऽ भेटबे करतै। हमसब जे किछु गबै छी ने, कोनो ने कोनो रागेमे रागेमे गबै छी। ई अलग बात छै जे कोनो गीत सिंगल एकटा रागमे होइ छै, ओकरा दायरामे होइ छै, आ किछु गीत एहन होइ छै जाहिमे 4 गो 5 गो राग मिल कऽ मिश्रित रहै छै, मुदा रागसँ बाहर किछु होइते नहि छै। अपना सब एहिठाम कहै छै राग भास, तऽ ओ से भेल। विषयके अपेक्षा जे अपने हमरासँ केलहुँ हेँ, उत्कृष्ट विषय अपने कहलहुँ हेँ, मुदा विषय हमर चयनित अइ आओर पिताजीके सपना रहनि, तऽ पिताजीसँ सम्बन्धित हम विषय रखने छी जे मिथिलांचलीय भक्ति संगीत परम्परामे पंडित रामनंदन मिश्र का योगदान। बहुत बढ़िया, अद्भुत ई अछि। आ बहुतो कलाकारके पीएचडी भेट गेलनि, हमहूँ लागलहुँ ओहिमे, हमर काज छै लटकल, लेकिन उम्मीद अइ जे यूनिवर्सिटीमे जे किछु विद्वतजन सब छथि तिनकर ध्यान हमरा दिस आकृष्ट हेतनि, आकर्षित हेता, ओ हमरा सहयोग करता, पीएचडी हेतै। निश्चित निश्चित, किया नहि करता, बिल्कुल करता। तऽ फगुआ, फगुआ तऽ वएह कहलहुँ जे राग बसंत, बसंत ऋतु, तऽ फगुआके भावना रखैत देरी ई सब बात एलै जकर उदाहरण हम प्रस्तुत केलहुँ फगुआके। आब मौलिक फगुआ, मूल फगुआ जाहिपर लोग आह्लादित होइए, ओ जे ओकरा हृदयमे जे श्राव होइ छै कोनो रसके, तकरा ओ अपना चेहरा पर लबै छै, वाणीमे लबै छै, गायनमे लबै छै, स्वरसँ लबै छै, आ ओ पब्लिकके बीच अपन भावनाके राखै छै। जाहिमे बाप दादा पूर्वज सब एक से एक चीजके गाबि गेलखिन, जाहिमे बहुत बेसी जे पारंपरिक चीज छै ओहिमे बहुत बेसी तान आलाप मूर्छना एकर प्रयोग नहि होइ छै, तऽ ओकर मूल स्वरूप कायम रहै छै। आ बहुत एहनो फाग फाग फगुआ छै जे क्लासिकल अन्दाजके छै, ठुमरी अन्दाजके छै, तऽ दू पक्ष छै एकर। तऽ पहिल पक्ष हमसब लोक संगीतमे आबी, मिथिलाञ्चलमे जे पारम्परिक हमरा लोकनिक होरी अइ से हमसब केना गबै छी, दू दू लाइनके। मिथिला में राम खेलथि होरी, मिथिला में। गायन शैली दू तरहक, मिथिला में राम खेलथि होली एकटा एकदम बिल्कुल प्लेन सपाट, मिथिला में राम खेलथि होरी, मिथिला में, मिथिला मिथिला में हो, मिथिला में हो, मिथिला में हो, मिथिला में हो, मिथिला में। कने संगीतक पुट देत, मिथिला मेरा खेल मिथिला में, कने ओहिमे से देलियै, एकरा फ्यूजन कहै छै आइ काल्हि लोक। तऽ हम लोक धुनमे कने शास्त्रीय देलियै, कने ओ देलियै, ओ सब टोन मिला कऽ ओकरा हम चटक बनौलियै ताकि आओर ओकर एक्सपेक्टेशन बढ़ि जाय पब्लिकमे, ओकर स्वीकार्यता बढ़ि जाय। ई एकटा भेल, बहुत छै जेना छै नकबे सर कागाले भागरे, नकबे सर कागा ले भागा न कबे। अहूँ तऽ गबै छी दुल्हन के लिए। नहि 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 नहि, अहाँ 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 कहियौ। न कबे सर कागा ले भागा रे, न कबे सर कागा ले भागा, अरे सैया अभागा ना आया, न कबे सर कागा ले भागा। उड़ी उड़ी कागा हो कदम चढ़ी बैठे, कदम चढ़ी बैठे, सौतन के घर ले भागा, आहो सौतन के घर ले आया रे, न कबे सर कागा ले भागा। ई पारंपरिक जे पुरना अपन बूढ़ा सब गबै छल। बड्ड पूरा। बिल्कुल बिल्कुल। बहुते छै। बेदर्दा दर्द न जाने, आंखों में डारे अबीर, बेदर्दा दर्दो न जाने। राग काफी। आंखों में डारे अबीर, एहि राग काफी के अनूप जलोटा जी प्रयोग केलनि। उतते निकसी कुमर राधिका, उतते कुमर कन्हाई, खेलत खेल, हुनकर स्पेशल छनि, खेलत फाग परस पर हिल मिली, शोभा बरनिन जाई, ऐसी होरी मचा। वाह, बहुत सुंदर। तऽ ई राग काफी भेलै जाहिमे गौने छथि चदरिया झीनी रे झीनी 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 राम नाम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी। तऽ बहुत सिंगरके हम गबै छियनि, जिनकर गौलहुँ ओही टोनमे गौलहुँ। आ तमाम कलाकार सिंगर जे हमरा से वरिष्ठ छथि हुनकर गायकी के जे कंक्लूजन छनि तकरा संग्रहित कऽ कऽ अपना संगीत में समाहित कऽ कऽ हम प्रस्तुत करै छी, तैं हमर गीत सबसँ अलग होइए गायन। मुदा हमसब फगुआ पर छलहुँ। एकरा अखन जे हम गौलहुँ हेँ ई ब्रजभाषा में छल, जकरा अपना सबके मिथिलांचल में ब्रजहोरी लोक कहै छै आ ब्रिजहोरी सेहो कहै छै। तऽ चूँकि ब्रजभाषामे ओ छै तैँ ओकरा कहै छै, आ मैथिलीमे जे भेलै ओकरा लोक अपन मौलिक होरी बुझै छै। तऽ एगो छै राधा रानीके भाव छनि फगुआमे बड्ड सुन्दर, ओ हमर पिताजी गबथिन, ओ ठुमरीनुमा शैलीमे छै। ओ छै हाय आ मोरी चुनरी में, मोरी चुनरी में, हाँ मोरी चुनरी में लग गई दागरी, ऐसो चटक रंग डरी, होरी मोरी चुनरी में लग गई दागरी, ऐसो चटक रंग डरी। मोरी चुनरी, हाँ हाँ जी मोरी चुनरी, हाय रे मोरी चुनरी। जब चुनरी प्रति तते हुनका छनि कष्ट भऽ रहलनि हेँ जे दाग लगलै, ओहिमे जे हाय हाय शब्दके प्रयोग छै, गायकके अपन उक्ति होइ छै गायकक। मोरी चुनरी, हाँ हाँ जी मोरी चुनरी, हाँ, मोरी चुनरी में लग गई दाग री, मोरी चुनरी में लग गई दाग री, ऐसो चटक रंग डारी, हाय रे हाय रे मोरी चुनरी। बर जो न मानत राड़ करत है, बर जो न मानत राड़ राड़ करत है, बर जो न मानत रार करत है। हाँ जी हाँ जी हाँ जी, ऐसो होरी में, ऐसो होरी में लग जावे आगरी, ऐसो चटक रंग डारी, हाँ मोरी चुनरी में लग गए दागरी, ऐसो चटक रंग डारी। एगो हरिहर नाथ वाला मोन पड़ैया। हँ, दोसर भऽ जायत। हुनके रंग अबीर ओढ़ा दियौ। आब अपना स्केल में अबै छै। हँ हँ। हँ, स्केल बड्ड बढ़ि गेलै हमर 2012 के एक्सीडेंट के बाद। पहिने एतऽसँ गबै छलियै से 1 2 3 4 5 सुर चढ़ि गेलै ऊपर। आब ई हालत होइ छै जे आगू पटरी नहि भेटै छै गाबऽ लए। ओ फगुआ छै बाबा हरिहर नाथ। सबसँ पहिने होरी गाबऽ कालमे लागै छै गाबऽ वाला ऊर्जावान छै। हँ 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 हँ। बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटै, बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटै, बाबा हरिहर नाथ बाबा हो, बाबा हरिहर नाथ बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटै, बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटै। एक रंग लूटै बाबा कपालेश्वर, एक रंग लूटै बाबा कपिलेश्वर, एक रंग लूटै भैरव लाल हो हो हो, एक रंग लूटै भैरव लाल, सोनपुर में हो रंग लूटै, बाबा हरिहर नाथ सोनपुर में हो रंग लूटै, एक रंग लूटै बाबा हौ कुशेश्वर, एक रंग लूटै बाबा हौ विदेश्वर। आब गाँव घर के ढोलक पर डम्फा और ढोलक और झालि में एकरा कहै छै बड़का तोड़ दही। आब चलती चलती हौ एक रंग लूटै बैजुलाल हो हो, एक रंग लूटै बैजुलाल, सोनापुर में हो रंग लूटै बाबा हरिहर नाथ। आकि बीच से एगो कहते हो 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 हो, बाबा हरिहर नाथ बाबा हरिहर नाथ सोनापुर में रंग लूटे, बाबा हरिहर नाथ सोनापुर में हो रंग रंग, सोनापुरा में हो रंग, सोनापुरा में हो रंग, बोलो सियापति रामचंद्र की जय। हम चाटी से सहयोग किया। साथी, अहाँके डम्फा वाला ताल पर मिलै छलै। ओ जे नैनिये टा से बुढ़वा सब संगे छै।